हँ, कनी देर में पहुंच जाए, देख लियौ अपने से कनी। की भैया, बहुत परेशान लगै छी? दुरागमन के तैयारी भऽ गेलै? हँ, विदाई के तैयारी भऽ गेल। अहाँके दरवाजा पर टीवीओ आबि गेल, फ्रिजो आबि गेल, एसीओ आबि गेल आ गोदरेज आबि रहल यऽ। कनी गाड़ी पर लधा देने छै, आबि जायत कनिके देर में। घर के तैयारी भऽ गेल? घरो के तैयारी होइते छै, जाकऽ देखक ने कनी अपने से अंदर में। बौआ कतऽ अछि? बौआ घरे में छै, कोने खींचे जाइ छै तऽ जा ने अपने देखला। चलू ने अहूँ। हम जायब, देखै छी हम अपन बेटी के कनी, तऽ हमरा कनी मोन विचलित भऽ जाइए। हम देखै छी, हमरा हमर सबके लेल कोन काज, हमर सबके तऽ इएह काज छै जे कोन सामान एलै। टीवी, फ्रिज, एसी तऽ छूटि नहि गेलै ने, उएह देखै छी कनी। की लिख रहल छी? ओ साड़ी ताड़ी मंगवाबऽ के छै। कते साड़ी के आवश्यकता छै, पूछक तऽ घरमे? 40टा साड़ी के आवश्यकता छै। दीदी सब आयल छथिन, हुनकर सबके विदागरी लगा कऽ। हँ हँ एकटा साड़ी कम से कम 2000 के देबे करबहक। हँ हँ 80,000 के साड़ी भऽ गेल। अच्छा, कोनो बात नहि, कह कह, हम लिस्ट बना दै छी। एते परेशान के छी भैया? नहि, ओ बेटीके विवाह केने छलहुँ, कनिके देरके बाद अहाँके दुरागमन विदाई आबि गेलै, तऽ ओहिमे कनि सामान सबके लऽ कऽ विचलित छी। कोनो सामान सब एखन पूरा सामान नहि पहुँचलै दरवाजा पर। पाइ ताइ के जरूरत हैत तऽ कहब। नहि, महादेव कृपासँ एखन तक ठीक छै, ठीक छै, ठीक छै। घर में बजा रहल अछि। कथी लेल? कोनो काम छै। जाके कहियो कऽ लेबल, हमरा जायके इच्छा नहि। बेटा सब तऽ सब बाहरे रहै छलै। कखनो घर अबै छलहुँ तऽ बेटिए पानि तानि लए पूछै छलै, ओ आब छोड़ि कऽ चलि गेल, तऽ बड़ा मोन कनि भारी बुझाइए। नहि जायब, जाके देख लियौ ने की कहै छै। जाउ तऽ, गाड़ी एलौ? हँ हँ, गाड़ी एलै। घर में हल्ला के भऽ रहल छौ? सबके साड़ी नहि पसंद एलै, सब कहै छै सस्ता साड़ी छै। एकटा साड़ी 2-2 हजार रुपया के छलै। कैला उदासी भैया? बेटी चलि गेलै घर छोड़ि कऽ, तऽ वएह दुआरे कनि मोन भारी बुझाइए। अहाँ तऽ बढ़िआँ खर्च केलहुँ। खर्च केलहुँ हँ, महादेवके कहै छी नीक घर बर भेट जाय। अगर एतबो खर्च केलाके बाद अगर नीक घर बर नहि भेटै छै बेटीके, तऽ पिताके जीवन बड़ा दुखमय भऽ जाइ छै। तऽ महादेवके कहै छियनि जे हुनकर परिवार नीक जकाँ चल।